आजुक जोगार भोजक कालमे कुम्हर जे कहावत छल, ओहि कहावतके सत्य करैत आइ देख सकै छी हमसभ 10 बजे रातिमे माछक केलहुँ जोगार। आ से माछ केना केना मारलहुँ देख सकै छी। ई जाल फेकलखिन हेँ पहिल बेर, ई तोजी जाल अइ। आ देखियौ ई जालमे केना माछके निकालथिन। ए देखियौ एकटा माछ, देखियौ सॉलिड, ए प्योर रोहु माछ छियै। हँ, देखियौ कतेक सॉलिड माछ है। आ देखियौ ने, हमरा सबके तऽ कनि ज्यादाके व्यवस्था छलै, तऽ देखियौ एक बेर आओर जाल फेकबेबै, किएकि ओहिसँ नहि भऽ पेलै हँ। तऽ एक तोजी आओर देखियौ, दोसर बेर जाल फेका गेलै। आब देखियौ कतेक माछ हेतै। देखियौ सॉलिड। आइ रातिमे हमसब एकदम, ए देखियौ माछ पूरा एकदम फरफरा गेलै। ए रा ए ए जय जय। ए भाईजी, की कहू, महो महो भए गेलै आइ। ए सॉलिड। हँ, एहिमे विशेष धन्यवाद देबनि चचा जीके जे एतेक रातिमे हमरा सबके ई हिनका मलाहके घर पर हमरा पहुँचेलथि। नहि तहन तऽ हमसब जाइ छलहुँ जाले तरफ, बौआ छिछियाके आबि जैतहुँ, भेटते नहि। मुदा बहुत बहुत धन्यवाद देबनि चचाके। देख सकै छियै जे एते रातिमे उनके प्रतापे आइ हमसब माछ खा रहल छी। ओना तऽ भोज कालमे कुम्हर रोपलासँ भोज होइ नहि छै, किएकि कुम्हर रोपबे केलियै। लेकिन आइ ई चीज सिद्ध भऽ गेलै जे नहि, खाइ टाइममे किछु भऽ सकै छै। आइके टाइममे कलयुग छियै। हँ, ई खरका बसन्तमे हमसब आयल छी। देख सकै छियै कतेक सॉलिड, कतेक बढ़िआँ। कनि अहाँ सब लाइक कऽ दियौ आ कमेंट कऽ दियौ आ कनि कनि शेयरो कऽ दियौ सब गोटे, मजा आबि जेतै। हँ, एहने वीडियो देखैके लेल हम तऽ देखबैत रहै छी अहाँ सबके। बस कनिए कृपा आओर बरसा दियौ, जय जय रहतै। ए भेलै की, देखियौ, देख सकै छियै, आब हमसब ओ माछक कऽ रहल छी तैयारी। बिट्टू भाईजी, बिट्टू भाईजी, देख सकै छियै, देख सकै बिट्टू भाईजी छियै। पहुँचलथि पूरा दरभंगा से सॉलिड यौ। एकदम बनेलखिन अखने। हँ। आ ई छथिन मामा मामा छथिन। देखियौ हम मामा बस के हम देखियौ आ मामा विचार कऽ एकदम के पूरा एतऽसँ बना निकललहुँ। की रहलखिन मामा? एकदम मस्ती मे। ताहिके बाद निकल मामे से मामा तऽ विचार कहलथि कऽ जे कऽ हम नहि गेल हैत, रहौं लेकिन एतऽसँ। तैयो अपन पूरा की आ भाईजी? चिंटू जे अइ, चिंटू वीडियो रहलै ने बनेलक बढ़िआँ हँ पूरा। एकदम। देख सकै छी एखन आबि देरी आउ छी पंखा ठीक चिंटू, कऽ रहल। देख सकै छी ओतऽ वीडियो बनेलक आ एतऽ पंखा ठीक करै। हँ।